पल पल के खबर घर बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सँ सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहीं सँ सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगा हर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। जय से सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। सद्भावना पार्टी द्वारा सर्वोच्च फैसलाक प्रतिलिपि नष्ट, दत्तक हत्यारा के पूर्वपक्षक लेल थाना में राख जिल्ला अदालत धनुषाक आदेश। आज 6 दल द्वारा प्रधानमंत्री निर्वाचन के लेल संसद सचिवालय में प्रस्ताव दर्ता। मतदाता परिचय पत्र लेल नागरिकता प्रमाण पत्रक अनिवार्यताक संबंध में सर्वोच्च अदालत द्वारा देल गेल अंतरिम आदेश के विरोध में सद्भावना पार्टी जनकपुर में आई सर्वोच्चक फैसला के प्रतिलिपि जरौलक अछि। मतदाता परिचय पत्र के लेल नागरिकता अनिवार्यता सर्वोच्च के निर्णय मधेशक विरोध में रहल कहैत सद्भावना पार्टी जनकपुरक शिव चौक पर अंतरिम आदेशक प्रतिलिपि जरौलक अछि। सद्भावना पार्टी आई मधेशक सम्पूर्ण जिला में सर्वोच्चक निर्णय के प्रतिलिपि जरौलक अछि। एहिसँ पहिने विद्यापति चौक सँ निकलल विरोध जुलूस नगर के विभिन्न भागक परिक्रमा केने छल। विरोध कार्यक्रम में सद्भावना पार्टीक धनुषा जिला अध्यक्ष संजय सिंह, डाक्टर रामचंद्र चौधरी, रमन सिंह सहितक व्यक्ति सभक सहभागिता छलनि। माओवादी कार्यकर्ता मुकेश दत्तक हत्याक आरोप में गिरफ्तार माओवादी धनुषा क्षेत्र नंबर 4 इंचार्ज सहित 2 गोटे के जिला अदालत धनुषा पूर्वपक्षक लेल थाना में राखक आदेश देलक अछि। जिला अदालत धनुषा आई दत्तक हत्याक आरोप में गिरफ्तार माओवादी धनुषा क्षेत्र नंबर 4 इंचार्ज डाक्टर नारायण उपनामक प्रमोद नारायण लाल कर्ण आ क्रांतिकारी पत्रकार संघ धनुषाक सदस्य रतीश दत्त के पूर्वपक्षक लेल थाना में राखक आदेश देलक अछि। जिला न्यायाधीश विमल कुमार ढुंगेलक इजलास आरोपी दुनू गोटे के पूर्वपक्षक लेल थाना में राखक आदेश देलक अछि। पीड़ित पक्षक तरफ विश्वनाथ प्रसाद उपाध्याय, विमल कुमार मिश्र, केशव यादव सहित कानून व्यवसायी सब बहस केने छलथि। तहिना डाक्टर नारायणक तरफ सँ श्याम कुमार मिश्र, सीताराम मंडल, अरविंद लाल कर्ण सहित कानून व्यवसायी सब बहस केने छलथि। विगत छैठक राति करीब 3 बजे अरगजा पोखरि के घाट पर हत्या भेल दत्तक हत्याक आरोप में पुलिस डाक्टर नारायण आ रतीश दत्त के गिरफ्तार कऽ कऽ घटनाक किछु दिन के बाद पत्रकार सम्मेलन मार्फत सार्वजनिक केने रहैक। मुस्लिम समुदायक महान पाबनि मोहर्रम काल्हि सँ शुरू भेल अछि। एहि अवसर पर नेपाल आ भारतक विभिन्न स्थान पर दाहक निर्माण कयल गेल अछि। जनकपुरक आसपासक क्षेत्र लादो बेला, देवरा, रूपैठा सहितक स्थान पर दाहक निर्माण कयल गेल अछि। पर्व में नीक नीक पकवान खायब, नव वस्त्र पहिर कऽ नमाज पढ़ल जाइत अछि। पर्वक मुख्य उद्देश्य समाज में भाईचारा आ अपनत्व के संदेश देबक अछि। एहि अवसर पर जनकपुर में आई मोहर्रम युवा कमिटी जनकपुर सद्भाव जुलूस प्रदर्शन कयलक अछि। सप्ताहव्यापी कार्यक्रम मना रहल जनकपुर जेसिस चित्रकला प्रतियोगिता सम्पन्न कयलक अछि। विगत 29 गते सँ सप्ताहव्यापी कार्यक्रम मना रहल जनकपुर जेसिस रक्तदान एवं फल फूल वितरण कार्यक्रम सम्पन्न कऽ चुकल अछि। तहिना काल्हि देशक वर्तमान राजनैतिक अवस्था पर केन्द्रित भऽ कऽ वृहत अंतर्क्रिया कार्यक्रम के आयोजन कयल गेल जनकपुर जेसिस के अध्यक्ष संजय प्रसाद शाह जानकारी देलनि अछि। अंतर्क्रिया कार्यक्रम में विभिन्न राजनैतिक दलक नेता सभक उपस्थिति रहत जेसिस जनौलक अछि। आई अघन मोक्षदाता एकादशी। एहि अवसर पर संत तुलसी सदन जनकपुर आई भागवत गीता जयंती मनौलक अछि। शिवशंकर दास वैष्णव के अध्यक्षता एवं पत्रकार राजेश्वर नेपालीक प्रमुख आतिथ्य में सम्पन्न कार्यक्रम में केशव प्रसन्नाचार्य, त्योयाराज घिमरे, सत्यनारायण आलोक, श्री नारायण शाह सहितक वक्ता सब अपन अपन विचार व्यक्त केने छलथि। कार्यक्रम में 5 वर्षीय कृष्ण कुमार मंडल एवं 10 वर्षीय पुष्पांजलि मंडल बाल भागवत गीताक प्रथम एवं 15 अध्यायक कंठस्थ वाचन केने छलथि। दुनू गोटे भाई बहिन छथि। रवि दिन से शुरू होवला व्यवस्थापिका संसद के विशेष अधिवेशन में सरकार गठन प्रमुख एजेंडा बनत बताओल गेल अछि। एकीकृत नेकपा माओवादी सहितक 6 दल संसद के विशेष अधिवेशन में विमर्श के लेल सरकार गठन आ संसद के कार्य संचालन नियमावली संशोधन के प्रस्ताव दर्ता करौला के बाद विमर्श के एजेंडा के निर्णय भेल अछि। संसदक अधिवेशन अंत संगे रामचंद्र पौडेलक प्रधानमंत्री उम्मीदवारी खारिज भ गेल कहैत 6 दल प्रधानमंत्री निर्वाचन के नया प्रक्रिया शुरू करय के प्रस्ताव संसद सचिवालय दर्ता करौलक अछि। 6 दल बहुमत नहि पुगत धरि प्रधानमंत्री निर्वाचन करय के व्यवस्था संशोधन के लेल संसद के कार्य संचालन नियमावली संशोधन के प्रस्ताव सेहो दर्ता करौलक अछि। प्रधानमंत्री निर्वाचन के नया प्रक्रिया शुरू कर नियमावली में संशोधन के प्रस्ताव दर्ता कयल गेल माओवादी नेता देव गुरुङ जानकारी देलनि अछि। नेकपा एमाले पोलिट ब्यूरो सदस्य एवं प्रचार विभाग प्रमुख प्रदीप ग्यावाली एमाले रामचंद्र पौडेलक विरुद्ध में लागत बतौलनि अछि। ओ पौडेलक प्रधानमंत्री के उम्मीदवारी खारिज करय प्रस्तावक विपक्ष में एमाले ठाढ़ हैत बतौलनि अछि। राजधानी में आइ आयोजित एकटा कार्यक्रम में बजैत ग्यावाली पौडेलक उम्मीदवारी कायम नहि रहल निष्कर्ष में अपन पार्टी रहला सँ उम्मीदवारी खारिज होबय के प्रस्ताव के विपक्ष में ठाढ़ हैब स्पष्ट कयलनि अछि। ग्यावाली आ माओवादी अन्य दल के असहमति के बावजूद संसद के विशेष अधिवेशन बजौला सँ ओहि में ओ पेश करय वाला सब प्रस्ताव के विपक्ष में एमाले ठाढ़ हैत स्पष्ट कयलनि अछि। ओ कहलनि पौडेलक उम्मीदवारी खारिज आ संसद नियमावली संशोधनक प्रस्ताव माओवादी सहमति में नहि अयला सँ हम सब ओकर सब एजेंडा असफल बनाबय में लागब। माओवादी दल सब बीचक असहमति के बावजूद संसद के विशेष अधिवेशन बजौने कहैत ओ विशेष अधिवेशन से देश में द्वंद बढ़त दावा कयलनि अछि। ओ कहलनि जे माओवादी अधिवेशन में विमर्श करय वाला सब एजेंडा फिर्ता लेब आ लेबय पड़त आ माओवादी एजेंडा फिर्ता नहि लेत त हम सब ओकर कोनो प्रस्ताव में समर्थन नहि क विपक्ष में ठाढ़ हैब बतौलनि अछि। अखन नियमित अधिवेशन से मात्र समस्या समाधान कर सकत एमाले ठहर अछि। ओ माओवादी के विशेष अधिवेशन फिर्ता लेब आ कांग्रेसक उम्मीदवारी फिर्ता लेब आग्रह सेहो कयलनि अछि। ग्यावाली देश के लंबा समय धरि सरकार विहीनता के अवस्था में राखल नहि जा सकैत अछि कहैत जल्दीए नया सरकार बना क प्रधानमंत्री माधव कुमार नेपाल के बालुवाटार से कोटेश्वर निवास पठाबऽ पड़त बतौलनि अछि। उपप्रधान एवं परराष्ट्र मंत्री सुजाता कोइराला अपन जमाय रूबेल चौधरी के विरुद्ध आयल समाचार प्रति असंतुष्टि प्रकट करैत प्रमाण देखावत चुनौती देली अछि। इंडोनेशिया में भेल बाली डेमोक्रेटिक फोरम आ थाईलैंड में भेल एशिया मिडिल ईस्ट डायलॉग में भाग ल स्वदेश घुरल कोइराला त्रिभुवन अंतर्राष्ट्रीय विमानस्थल में संक्षिप्त प्रतिक्रिया दैत ककरो बारे में किछु लिखैत काल प्रमाण देखाबऽ पड़त बतौली अछि। ओ राजा महाराज धनी गरीब सबके लेल कानून बराबर होइत अछि कहैत पारस के रिहाई प्रति असंतुष्टि प्रकट कयलनि अछि। सुर्तीजन्य वस्तुक नियंत्रण तथा नियमन विधेयक के विधान समिति द्वारा संशोधन कयल गेल अनुसार अविलंब पारित करक मांग करैत स्वास्थ्य अधिकार तथा सुर्ती नियंत्रण संजाल धनुषा आइ जिला प्रशासन कार्यालय में ज्ञापन पत्र बुझौलक अछि। नेपालक 48 जिला में ई मांग करैत संजाल आइ ज्ञापन पत्र बुझौलक अछि। संजालक धनुषा जिला संयोजक विनोद दासक नेतृत्व में धूम्रपानक विरोध में निकलल जुलूस जिला प्रशासन कार्यालय में ज्ञापन पत्र बुझौलक अछि। पैघ संख्या में युवा समूह के सहभागिता रहल जुलूस जानकी मंदिर के प्रांगण से शुरू भ क जिला प्रशासन कार्यालय धनुषा पहुंचल छल। सन् 2003 फरवरी 28 तारीख में विश्व स्वास्थ्य संगठन के पहल में सम्पन्न सुर्ती विरुद्धक अभिसंधि में नेपाल सेहो हस्ताक्षर क चुकल अछि। मुदा अभिसंधि के अनुमोदन संगे सुर्ती नियंत्रण कानून बना क नेपाल अखन धरि लागू नहि क सकल संजाल जनौलक अछि। नेपाल के छोड़ि दक्षिण एशियाक सम्पूर्ण राष्ट्र सुर्ती नियंत्रण कानून लागू क चुकल अछि। सुर्तीजन्य पदार्थक सेवन सँ विश्व में प्रत्येक वर्ष 50 लाख सँ अधिक आदमी के मृत्यु भ रहल अछि। महोत्तरी के बलवा सरपलो में आई भिनसर ट्रैक्टर दुर्घटना में एगोटे के घटनास्थले में मृत्यु भेल अछि। मृत्यु होबय में धमौरा 7 भगवतीपुर के त्रिशूल बैठा के 10 वर्षक बेटा शैलेन्द्र बैठा रहल अछि। बर्दिवास से बालू लोड क के सदरमुकाम जलेश्वर जा रहल ज 1 3741 नंबर के ट्रैक्टर के पछिलका टेलर जलेश्वर बर्दिवास सड़क खंड के सरपल्लो 9 में उनटल छल। ट्रैक्टर में सवार बैठा के बालू में पिचा के मृत्यु भेल अछि। ओकर घटनास्थले में मृत्यु भेल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरीक प्रहरी नायब उपरीक्षक रामेश्वर राय यादव बतौलनि अछि। तीव्र गति तथा अत्याधिक लोड के कारण ट्रैक्टर उनटल पुलिस जनौलक अछि। नेपाली कांग्रेसक केन्द्रीय सदस्य एवं युवा नेता शंकर भण्डारी पैघ दल सब अपन भूमिका निर्वाह कर नहि सकला के कारण देश खतरनाक मोड़ में पहुंचल बतौलनि अछि। तनहु में आइ संचारकर्मी सब संग बातचीत करैत नेता भण्डारी दल सभक अपन अपन अडान आ हैकमवादक कारण संविधान निर्माण सहितक मुख्य मुद्दा सब ओझराहट में पड़ैत गेल बतौलनि अछि। एकीकृत नेकपा माओवादी आ एमाले सहमतिक बाट अवलम्बन नहि कयला के कारण वर्तमान राजनैतिक गतिरोध अंत होबऽ नहि सकल हुनक कहब छलनि। एकीकृत नेकपा माओवादीक लड़ाकू के समायोजन नहि होबऽ धरि शांति प्रक्रिया संविधान निर्माण कार्य असंभव रहला के कारण लड़ाकू समायोजन में एकीकृत नेकपा माओवादी के गंभीर होबऽ लेल जोर देलनि अछि। राजनीतिक खींचातानी से देश भयावह स्थिति में पहुंचल उल्लेख करैत ओ दल सब राजनीतिक मुद्दा के अंत क जल्दी से जल्दी सरकार बनाबऽ पड़त कहलनि अछि। अफ्रीकी देश आइभरी कोस्ट में सेना आ प्रदर्शनकारी बीच भेल भिड़ंत में कम्ती में 20 गोटे के मृत्यु भेल अछि। आइभरी कोस्ट में बीतल महीना सम्पन्न विवादास्पद राष्ट्रपति निर्वाचन के ल हिंसा भड़कल अधिकारी सब बतौलक अछि। मृत्यु होवला सब में 10 गोटे प्रदर्शनकारी आ 10 गोटे सुरक्षाकर्मी रहल अछि। राजधानी अविद जान के एकटा होटल में बैसल राष्ट्रपति पदक उम्मीदवार एलान सेन ओटारा के समर्थक आ वर्तमान राष्ट्रपति लॉरेंट गावा गोवी प्रति वफादार रहल सैनिक बीच होटल परिसर बाहर भिड़ंत भेल बताओल गेल अछि। दुनू उम्मीदवार निर्वाचन में अपने जीत हासिल केने दावा कयलक अछि। एहि के संग दुनू अपने आइवरी कोस्ट के नया राष्ट्रपति भेल घोषणा समेत कयलक अछि। वएह कारण हाल आइवरी कोस्ट में राजनैतिक गतिरोध बढ़ि गेल अछि। आइवरी कोस्ट के पछिलका हिंसा प्रति संयुक्त राष्ट्र संघ उत्सुकता देखौलक अछि। आब जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 20 डिग्री सेल्सियस रहल अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। सद्भावना पार्टी द्वारा सर्वोच्च फैसलाक प्रतिलिपि नष्ट, दत्तक हत्यारा के पूर्वपक्षक लेल थाना में राख जिला अदालत धनसाक आदेश आ 6 दल द्वारा प्रधानमंत्री निर्वाचनक लेल संसद सचिवालय में प्रस्ताव दर्ता। एखनुक समाचार एतहि समाप्त होइत अछि। पुनः समाचार लग उपस्थित हम। नमस्कार। समाज के सबके जोड़ के ज्ञान कला के परस के, समाज के सबके जोड़ के ज्ञान कला के परस के, पल पल खबर सुनायब अपन बनौने छै अभियान। ई जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन, ई जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन, ई जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। समाज के सबके जोड़ के ज्ञान कला के परस के, समाज के सबके जोड़ के ज्ञान कला के परस के, पल पल खबर सुनायब अपन बनौने छै अभियान। ई जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन, ई जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन, ई जानकी एफएम सुने बच्चा बूढ़ जुआन। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।